गांव में चोरी और शहर में डकैती दिन प्रतिदिन रेशियो बढ़ल जाइ छै। अखन बता दिअ, एहने क्रम में हम कैटोला में छी और कैटोला के हमर गांवे अछि। कैटोला गांव में अहाँके एक साथ दू दू जगह घटना के अंजाम देल गेलै। एहि घटना के अंजाम देनहार केओ और तऽ नहि होइ छथिन, अखन के जे समय चलि रहल छै, खास कऽ के नशेड़ी के समय ज्यादा भऽ गेल छै। नशेड़ी अहाँके बहुत ज्यादा बढ़ल जा रहल छै। एहने क्रम में जे सबसे पहिने जिनका परिवार में अहाँके घटना भेलै हन, हुनका से किछु जानकारी लऽ लेब और किछु प्रशासनिक अपील से हेतै। की कहबै भैया, ई तऽ दुख के पल छै, की कहऽ चाहबै? देखू, ई तऽ बड़ा दुखद बात छै। जीवन भरि जे केओ परिश्रम कऽ कऽ किछु रुपैआ उपार्जन करैए, ताहिसँ जे किछु अचल सम्पत्तिके रूपमे सोना चाँदी या किछु नगद आकस्मिक लेल रखैए, ओ सभटा जे छै से उठा कऽ लऽ गेल। तऽ ई हमरा सभके लेल तऽ बहुत अपूरणीय क्षति अछि। कथी कथी छलै सामान सब? सामानमे कानके किछु गहना जेवर छलै, 4-5 सेट, किछु गलाके छलै, मंगलसूत्र इत्यादि, आ किछु नाकके छलै, आओर 40,000 रुपैआ नगद छलै। 40,000 रुपया नगद? हँ, किछु ओ किछु मार्केटिंग करऽके लेल, बच्चा सबके किछु गहना जेवर खरीदऽके लेल राखल गेल छलै। महगाइके चलते वेट कयल गेल छलै जे किछु इंतजार करी, रेट किछु कम हेतै तहन लेब। तऽ किछु पाइयो नगद छलै 40,000। लगभग कै भरि सोना चानी मिला कऽ भऽ सकैया? 6-7 भरि सोना, 7 भरि। 6-7 भरि सोना चानी अहाँके कोनो आम बात नहि होइ छै। अगर अगर देखिए तो करीब 3 साल में लोग नहीं कमा सके एकटा गवर्नमेंट जॉब वाला। हाँ, ओ हमरा आजीवन बनि के छलै। विवाह से लऽ कऽ एखन धरि के जे किछु छलै, क्रय विक्रय भेल वा विवाह मे देल गेल, से सबटा छलै ओहिठाम। ई रेशियो जे छै से लगातार अहाँके गाँव, शहर, हर जगह बढ़ल जा रहल छै। अब बात आबै छै जे नहि प्रशासनिक किछु एहि पर कार्रवाई भऽ पाबै छै, नहि सामाजिक किछु लोक एहि पर किछु कऽ पाबै छथिन। ताहिके कारण ई अहाँके मन बढ़ू वाला बात कहि सकै छी। ताहि पर प्रशासन से की अपील करऽ चाहबै अहाँ, की कहबै? प्रशासन से हम आग्रह करऽ चाहबनि जे ई एकर रोकथाम होइ। आ ये जेना हमरा गाँवमे 2 ठाम भऽ गेलैए, ओहूठाम अहिना एहि तरहे जे छै, जे किछु गहना जेवर, किछु कैश छलै, से लऽ लेल गेलै। एकर रोकथाम हेबाक चाही। प्रशासनिक स्तरसँ एकर जे पहल होइ समुचित, से पहल हेबाक चाही। इएह हम आग्रह करबै। की अपील करबै? हँ, तऽ ओ मास्टर साहबके कथन ठीक छनि जे ई घटना बार बार जे भऽ रहल छै, तऽ एहि घटनाके रोकथामके लेल तऽ प्रशासनके कदम उठाबऽ पड़तनि आ समाजोके जागरूक हुअ पड़तनि। केहन कदम? ओ तऽ ऊपर से ओतऽ खाली आवेदन देबै, आवेदन देला बाद तो 1-2 दिन, 4 दिन भऽ गेलै, अंठा जेतै बात। नहि, जेना पहिने गाँव गाँवमे गश्ती होइ छलैया, ओ ओ गश्ती बन्द भऽ गेलै। आ ओ बस ओ गश्ती बन्द होइके कारण जे छै से अहाँके ई मनोबल ई उपद्रवी तत्वके बढ़ि गेलैया। तऽ एकरा लेल प्रशासनके जे छै से किछु व्यवस्था करक चाही जे कमसँ कम ई जे रतजगाके जे व्यवस्था छै से प्रशासन एथिन तकर बादे ओ सम्भव भऽ सकै छै। ई अगर बताबी तऽ टीनेजर उम्र के ज्यादा आदमी कऽ रहल छथिन। एखन हमरा सबके बीच में वार्ड नंबर 4, वार्ड नंबर 39 के वार्ड काउंसलर जी इहो छथि। की कहबै, अहाँके वार्ड काउंसलर छी अहाँ, ऊपर इहो सब दायित्व छै, केना एके अहाँ मैनेज कऽ सकै छी? प्रशासन के एहि पर विशेष रूप से ध्यान देबऽ के चाही और जे गश्ती पहिले चौकीदार स्तर से जे होइ छलै गाँव में, ओ सिस्टम चालू करबाक चाही। सिस्टम चालू करबाक हँ हँ, विशेष रूप से बार बार जे घटना होइ छै ताहिके लऽ कऽ तऽ बहुत दिक्कत अहाँके छै। साथ पूरा गांव अछि, पूरा गांव के एक एकटा व्यक्ति, युवा, एहि पर अहाँ विशेष रूप से पहल करे के लेल की कदम अखन उठेबै और केना काल्हि से लागू भऽ जायत, एहिके लेल की करबै अहाँ? विशेष रूप से हम जाकऽ थाना प्रभारी से बात करै छियै और जे एहि पर पहल करथिन ताहि पर काम हेतै। किछु ने किछु घटना, जेना ट्रैक्टरके बैटरी खोलि लेब, आङ्गनसँ मोटर खोलि लेब, तऽ ईसब जे छै से किछु स्थानीय लोक छै करैत, एहि लए कऽ बाहरसँ लोक औतै तेहन सम्भव नहि छै। आखिर करैके छै, ओकरा चिन्हित कयल जाय आ ओकरा रोकथाम कयल जाय। तऽ इएह हम प्रशासनसँ आग्रह करबै जे एकर कोनो समुचित अस्थायी व्यवस्था होइ जे एहि ढङ्गक जे उपद्रव छै। लोक खून पसीना एहि कऽ 10 पाइ उपार्जन करैए, जमा करैए, ओ एक रातिमे, 1 घंटामे लूटि कऽ लऽ जाइ छै। तऽ एकर तऽ रोकथाम अवश्य हेबाक चाही। सबसे पहिने तऽ हम मधुबनी के एसपी सर से हम आग्रह करबनि जे एहन तरह के घटना के अहाँ बाद में उद्भेदन करै छियै, बाद में पता चलैया जे ओहिमे से 5टा अपराधी में से एकटा अपराधी पकड़ेलै, 4टा अपराधी कतौ दूर दराज या कोनो विदेश भागि गेलै, तऽ फेर अहाँ हुनका पकड़ि नहि पाबै छियै। ओ घटना लगातार वर्षो वर्ष तक चलते रहि जाइ छै, लेकिन तत्काल तत्क्षण अगर देखल जाय तऽ ई घटना बहुत पैघ भऽ जाइ छै। ताहिके लेल अगर पहिले से अगर एहिके कोनो समुचित उपाय कयल जाय, कोनो तरहके अगर घटना के कही तऽ उद्भेदन के लेल अगर ओहिके कोनो प्रयास कयल जाय तऽ बहुत बढ़िआँ रहै छै। तऽ समाजमे जेना चर्चा भेलै गश्तीके, तऽ गश्ती व्यवस्था आइ से तऽ नहि छै, गश्ती व्यवस्था बहुत पहिले से छलै, लेकिन हमर सबके गाँव के चौकीदार जे होइ छथिन से अपने घर के रक्षा करै छथिन, ओ गाँव से बाहर तऽ निकले नहि छथिन। ओहि पर विशेष पहल कयल जाय। और कम से कम अहाँके पास बहुत रास एखन बहाली भेलै, होमगार्ड के बहाली छै, बिहार पुलिस के बहाली छै, कम से कम एकटा गाँव में सब प्रत्येक गाँव में कम से कम 2टा होमगार्ड के निश्चित रूप से देबाक चाही, ताकि गाँव के लोग के चैन के नींद होइन। और जिनका नहीं छनि से तऽ ओनाहिते ग्रसित छथि, और जिनका बहुत ज्यादा भऽ गेल छनि ओ और ज्यादा चिंतित छथि और दुखी छथि। तऽ एहि पर विशेष पहल करबाक चाही। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति।